मत्ती मारल छलै हमरा बापके, मत्ती मारने छलै जे पैसा गिनबेबे करबो, दहेज लेबे करबो। 50,000, 50,000 में नौकर बनेने हमरा। अपना घर पर करती तऽ हमर नाम जस चली। देखियौ, गलती छोट रहे बड़ रहे, एकटा रहे चाहे चारिटा रहे, की गलती तऽ गलतिए होइ छै ने। हाँ, तोरा लिए तऽ सब गलतिए नजर एतौ। की करबै, करू, जेहन कर्म करबै तेहने ने फल भेटत। ए, हाँ। तऽ लोक दहेजो ले है, चाहे बियाह शादी करे ना तऽ अपना ससुराल में रहे, आ तू नैहरा में आनि के हमरा रखने छै, हमरा ससुराल में तू रखने छै। हाँ। बुझलही? देखियौ, हमरा लाज होइ है। ई भेलै कि गाँव घर के समय। लोग की कहते। ई भेलै समय के फेरा। हाँ। समय के फेरा। समय के फेरा भेलै। हमरा हम तो लगै- अहाँ ओतऽ रहिती तोर अहाँके माय बाप के चाल छलू कि कोनो बहाने एना ना दहेज मंगबे बे, मुँह से बोलबे बे दऽ देतै तऽ नौकर बना देबी, नौकर बना के रख देबी। इएह बाते छलू। सब किछु बुझते छी तऽ एते भाय भाय करना जरूरी है? एतबे भाय भाय करैके रहे तऽ माय बापके समझेने रहिती ने ओहि दिन कि पाइ नहि लही। हाँ। समझलिए, बड समझाबै छलै कि हम एको गो रुपया नहि लेब, हम आदर्श बियाह करब। देखियौ। खाली लड़की सुंदर होके चाही। अहाँ अपना माय बापके कहना मानलियै तऽ हमहूँ अखन अपना नैहरामे छी तऽ माय बापके कहना मानबै कि नहि मानबै, कहू? तऽ तू ने मानबही? आँय, आ हमरा जे बसमे केने छी, हमरा मनबाबै छी, जे जे तोहर बाप कह, जे जे तू कह छै से करे पड़े। ये तऽ अहाँके बाप मतारी जे कहलक से हमर माय बाप कहलकै कि नहि कहलकै? हाँ, देलक ने। तखन हमर माय बाप जे हमरा कहै छै से हम करबेबै ने अहाँ से। जल्दी हाँ, करू। करबा करबा ये, हमरो दिन एते, बुझलही? हमरो दिन एते। पहिले हम दोसर तऽ दोसर बियाह करबै? हाँ। एगो में तऽ ई हाल आ दोसर बियाह करब? तब? आँय? तऽ बुझते छी, ली। अरे सच। हाँ, तू खिएबे फेर बाद हमरा मारबे। लिउ ने, लिउ ने, कऽ लेब तऽ खा। बुझै छलियौ मगिया, तू एनाहिते करबिही गे। हाँ, तू तऽ हमरा कुत्ता समझ लेला, बुझलही? कुत्ता समझ नहि छै। देखियौ। बुझलही? दोसर के पाइ लिए वाला जे होइ छै ने नेती के, ओ कुत्ता नहि, ओ बानरो रहै छै। जल्दी जल्दी करू, बेसी नहि बाजू, तबियत नहि। खराब हेतै फेर के जकरा करतै करे पड़े भनसा? ने सएह बजे, बुझलही? तोरा केना नहि नीक आ लगतौ बैठ के एते खाइ जे छै। बजबै आ तबियत खराब हो जायत तऽ के भनसा करतै? हाँ। हम तऽ चाहै छियै, चाहै छियै कि हमरा टीवी लगवा दलो कि हम बेड पर पड़ल रही। बेड पर पड़ल रही जे हमरा काम नहि करे पड़ल, बुझलही? तैयो करबै अहाँ से। उठा के लाश के से करबैये। ये हमर बाप लेलको रुपैआ तऽ हमरा बाप से ने करबै तऽ आँय? ये तऽ बापके अहाँ समझा सकै छलियै ने। दूध दूध पिलाई लऽ के घूमैत तऽ नहि अहाँ सियान रहियै कि समझा सकैत रहियै कि बाबू नहि लहू पाइ? तखन सब कथी कहै छियौ? तू अपन बेटा दै छौ तऽ ओहो अपन बेटी दै छौ, तेना समझेती। बड समझलियै, बड समझलियै। तऽ नहि मानलक तऽ अहाँ भोगू। एके बेर ने कहली जे अहाँके माय बाप अहाँके कहलक से कैली, लिअ ला कहलक तऽ अहाँ लऽ लेलियै। हमर माय बाप आब तोरा कहै गाँव के छै- इएह रूल हो? हाँ? कि सब अपन अपन जमाय के घर पर रखे या खाना रूल बनावे? नहि छै, ताहि दुआरे ई रूल लगेलियै यऽ कि आब ई देखला से ने जे दहेज लिअ वाला होतै से सब पहिने सोच लेतै। हाँ, तोरा तोरा ई कहे से दहेज बंद भऽ जेतै कि बेटा पर पाइ जे लऽ रहल छियै तऽ ई हादसा सबके साथ भऽ सकै छै, सबके बेटा के साथ भऽ सकै छै की। आ जब करही के यऽ तऽ किया भाय भाय केने छी? नीक जकाँ जल्दी जल्दी करू ने, आँय? नहीं, हमरो तोरा बेटा घरो बेटी दुआर होतै कि बना नहि? राखै छी। हाँ। तऽ सोची, तोरा बेटा के जो कोई बना के रखतो बंदी आ कहतो काम करू काम करू तऽ केहन लगतौ? कते बड़का बात अहाँ कहलियै, एते सोच अहाँके यऽ। आ ये हमरा जे बाल बच्चा होतै तऽ अहाँके बुझाइ एते बड़का हम बेवकूफ छियै जे हम दहेज लऽ लेबै? हाँ, सब एनाहिते कहै कि नहि लेबै, सुनू, बुझली? सोझे कहबै कि खूब ज्ञानगर सुन्दर लुरगर ढंगर हमरा बेटी दऽ दिअ आ हमर बेटा लऽ जाओ। जिंदगी मन के दिल फैसला नहि छै मिले ने। हो, बुझली? हैं? तोरा से जे बियाह गेलो, जेना हमरा तू हमर बहु छेबे नहि छै तेना करै छै जेना हमरा माय छै। ई कर ऊ कर। अहाँके जे सोचके यऽ से सोचू, लेकिन जेहन कैली तेहन अहाँके भोगऽ पड़त। भोगऽ पड़तौ, भोगबे तऽ करै छी, बुझली? आइ तऽ रोटी बेलबाबै छै आ काल्हि कहै ब्लाउजो साया खींच दिअ, खींच दिअ। नहि खींचै छियै, नहि खींचै छियै। हँ, घर अंगना बाहरके जल्दी करू ने, गैस पोछि लेबै तनिका कपड़ा भिजा के। सब किछु कहऽ पड़ै छै, बाप रे बाप। अपनेसँ किछु नहि करै छै। जब बुझै छी कि घर भरके काज एकरा करहीके पड़तै आ करहीके छी तऽ कहऽके भरोसे किया रहै छी अहाँ? पहिने किया नहि कऽ लै छी? नहीं नहीं, हम भोरे उठिया कुत्ता जकाँ एना एना करैत रहियो, कहाँ गेलै बर्तन, कहाँ गेलै, कभी तभिए ने करबो कि हम केना बुझियौ कोन काम कतऽ करे तहन के। अहाँ बुझै छी कि सब दिन हमरे करऽ के छै तऽ कहऽ के भरोसे नहि रहू। 4 बजे भोरे उठू, हम भले 8 बजे 9 बजे उठै छी सुति के, लेकिन कहै छी जे अहाँ तऽ 4 बजे भोरमे उठल करू, सब काज केने रहू। एते जे माय बेटा बेटी या बाप प्रेशर देबी ना, बिछौना पर हमरा मरि जेबो हम, बुझली? लैत रहिया से। बिछौना पर केना चाय पहुंचा दै छियै अहाँ? लेकिन उहे कनि देर लेट कऽ दै छियै, 7 बजे पहुंचबै छियै, हमरा 4 बजे चाही। नहीं, तोरा 12 बजे राति में बना के दो, बुझली? कोनो बात नहीं छै, ओहो चलतै। एक बेर 12 बजे चुपचाप खाओ ना, चुपचाप खाओ ना, हमरा माथा खराब करै छै। रोटी नहीं घोटाइ छै, परोठा कऽ दिअ ना। परोठा कर। जते मोट मोट रोटी बनबै छी अपने जकाँ मोटका ए मोटका। हमरा जे नहि होतौ तेहने बनेबू। खाली बुझली? रोटी में एकेटा फर्क छै, एके जकाँ हम बाप काटी दै छै। जिंदगी में कहियो बनेने नहीं, बनेने नहीं से बनबे पर है। चलू ना अपने गांव में रहब, वहाँ कुछ दिन रहब, बढ़िया से खाए पियब। रे, उ तऽ हमर- हमरा की पता उ तऽ हमर बाबू कहने ओ हमर चाल छलै, चाल ओ हमर आँखि चाल के नोर छलै। हमरा सुखै नहीं है, सुखै नहीं है हमरा। जिंदगी भर सुख रहत ना, माथा पीटा आ आबे ना तोर बाप तऽ डायरेक्टे कह दै छै जय राम जी की, हम चल लिए अपन घर, रखू अपना बेटी के, जाहू हमरा कोई देतन, मानू जाहू देतन। तो कथी कह लेतो? हाँ? कथी कह लेतो तोर बाप? जिंदगी भर एतऽ रहियो घर जमैया बन के, आ सब दिन बर्तन माजू, ए छील तू प्याज ए, सैया जब मुखी। बुझतो ना गाँव समाज के लोग, तो बाप क्या तोरा तो चल ही नहीं देतो, चली हमरा? चले नहीं देतो गाँव में। हमरा कने ने छलै। हँ। जल्दी कर। आब देखी ने। कथी जल्दी? करेज फटै छौ, समाद भेजै आइ छै। तऽ हम बताइए दै छी। परोठा करू ना। परोठा खिया, बड़का बड़का बना देबो, चारि चारि खुंडी काटि के खिया देबो। तून चमेटा जे- मारबै ना कि मुँह हाथ सब फूफा भऽ जेतै। जे जे कहै छी से कहिए दै छी। रे सारा अपने जेहन मोट छै तेहने रोटी बनबै छै। हाँ। गे बौआ, काँच काँच रोटी किया बनै छौ गे? कहलियै परोठा बनाबै लए तऽ देखू ना रोटी बना बना के दैया हमरा। यौ कनि रहम करू ने, रहम करू ने हमरा सब पर, बुझलियै? रहम? आँय? रहम कऽ दौ। यौ कथी के रहम? आब एहिठाम रहम तऽ हम नहि हैत, एहि दुआरे जे अहाँ हमर किनुआ जमाए छी। तऽ हँ, इएह एकटा होइ छै चीज समझबै भगौआ छी तऽ जमाए, बुझबे नहि करै छी। एकटा होइ छै हाथ पकड़ौआ जमाए, अहाँ छी किनुआ जमाए, बुझलियै ने? तें हमरा अथी बनेने छी धोबी के हँ। कुत्ता नहि। रोटी बना लिअ, बुझलियै? आ छिट्टामे गोबर छै थैरमे राखल, ओकरा उठा कऽ खेतमे जा कऽ फेंक देबै। आ ओम्हरसँ घूमब ने तऽ बिदेशर भैया छै ने, बिदेशर भैयाके अङ्गनामे टाट लागि रहल छै, तऽ कनि एक रत्ती टाट पकड़ा कऽ लगा तगा देबै, बुझलियै ने? नौकर बुझै छै, मतलब जे अपनो काम करबा आ सबके करबा, तो कनि आ अथी कहिया करू देबै ने। तऽ की नौकर कहिया देबै तऽ की? यौ तऽ नौकरे बुझि कऽ अनलहुँ ने अहाँके। देखियौ, कोनो वस्तु जे खरीद लै छै आदमी पाइ दऽ कऽ, हँ, तऽ ओकरा से जे मन भेल से करबै। आ तहूमे की मुँह मागल दाम दऽ कऽ। हँ, जे खरीदऽवला कहै छै कि नहि हे, हँ, 50,000 लऽ लिअ ने, आ ओ कहै छै नहि, 1 लाखसँ कम नहि देब। बेचारा गिड़गिड़ाइत रहै छै, कनैत रहै छै। हाथ जोड़ै छी, बुझलियै? जे कुछ केलक हमर माय बाप, ओ हमरा माफ करू, हमरा जाय दिअ, हमरा जाय दिअ, हमरा आब रहि नहि जाय सकै छी दिअ? यहाँ। हियाँ हम रहि नहि सकै छी। अहिना हमहूँ गिड़गिड़ायल छलियै। उठू उठू। अहिना हमहूँ गिर पैर पकड़ि लेने छलियै अहाँके। ई समय हे, एते हम पाइ नहि दऽ सकै छी, हमर सौदा हमरा एक बाप से नम्बर। ने जे करबे के चाहे से करैती आय। अहाँ ने बापसँ लड़तियै, अहूँके ने हम कहने छलहुँ। हँ, तऽ ओहि बाप समय रे। तऽ बड़ा मोन लागल। कहितियै ने जे बाबू नहि लहो। है रुपैआ, है रुपैआ। यौ, रुपैआ एहिठाम रहि जाइ छै, बुझलियै ने? सभटा कमेलहा आदमीके शरीर जड़ि कऽ ऊपर जाइ छै। वएह ने। मतलब इएह है कि हम सब दिन इएह करबै? हँ। इएह टा करबैए पड़त, दोसर कोनो काज नहि। खाओ खाओ, बना दै छी। हँ, बना। बड़का बड़का बना दै छी। जहिया जरा बाप- फरा के बनायब, खाइत रह। ए, जहिया अहाँके बाप आबि कऽ हमरा पैर पर आ हमरा बेटीके पैर पर गिर कऽ माफी मांगि लेत ने, तहिया हम रुपैआ माफ कऽ देब। तहियासँ बुझब जमाए छी। अहाँ आयब, हमर कनियाँ, हँ, 56 प्रकारके भोग बना कऽ, लेकिन हम अपना पैर पर जाबे अहाँके बापके नहि गिरायब ताबे अहाँके इएह करऽ पड़त। करू, इएह करू, जल्दीसँ बना लिअ आ गोबर दए कऽ फेकू। हँ, आ ओकरा एहिठाम जा कऽ टाट लगा दियौ।